पंथ निहारत डगर बहारत होता सुबह से शाम कहियो दर्शन दिहे हो भिलनियों के राम कहियो दर्शन दिहे हो भिलनियों के राम। जय सिया राम, जय सीताराम। श्री राम जानकी मंदिर दिव्य मूर्ति प्राण प्रतिष्ठापन समारोह एवं प्रवचन रासलीला समय संध्या 5 बजे से दिनांक 21 अप्रैल से लऽ कऽ 26 अप्रैल 2026 तक चलत। सांस्कृतिक कार्यक्रम प्रख्यात कलाकार द्वारा प्रत्येक दिन राखल गेलै, जाहिमे 21 अप्रैल कऽ अरविन्द सिंह सांस्कृतिक मंच लऽ कऽ हम पहुँच रहल छी। नजदीकमे रहनिहार सब श्रोतागणसँ आग्रह, जरूर पहुँची। स्थान याद रखबै, श्री महावीर जी स्थान, सिजौल, मधुबनी। बहुत बहुत आभार समस्त आयोजक गणके और बहुत बहुत आभार श्री संदीप सरके और तहिना विशेष आभार सुधीर भैयाके जे हमरा सबके आबक